अरे बाप रे बा, पेट में खोच मारे है। गई। दुआई माय दाय। पेट में खोच मारे है। या गैया, रमोल वाली कथी कहते मोह के हे। राति में जे है से कनि तरुआ और बेसी खिया गेल छल, चलि गेल छली भोज खाइ ले ने, ताहि दुआरे। टॉयलेटो केना है, देखते तऽ खूबे गारि पड़ते ई, ताहिसँ पहिले चलि जाइ छी टॉयलेट में। अरे पेट में कते जोर से दर्द करे, बाप रे, पेट में बड़ी जोर से दर्द करे, पेट झरैया खूबे, की करू? या गई, या गई, या गई, या गई। कहैत रहै छी हम नहि जायब भोज खाइ ले, तऽ कहैत रहै छै मोगिया, जाउ ना, जाउ ना, नोता देने है तऽ नहि जेबै। अखन जे हमरा पेट झरऽ लागल तऽ हम की करू, केकरा कहू? जेना बुझाइ छै जे पेट से फुचुक्का मारै छै। माई देते थाला दाइती हाथ धो लिया। माई दे दुआई, माई दे, दे माई। रे कथी गे माय गे? रे तो बरंडा पर जरा बच्चा छै, धिया पुता छै। देखियौ तऽ माय। हम ना ना हम ना देखी ना, देखी ना, हम हाथ नहीं दिया ना, हम ना। भोरे भोरे सवेरे सवेरे गंदा के नाली बरंडा पर। दूध दे, इतना इतना कर देलिया। हे भगवान, ई सौंसे नाश कर। नहीं नहीं, तो नहीं अगले तऽ के हगल किए तऽ सवेरे सवेरे? हम ना दलिया, हम धोने पिला जाय थली, तुम दिल पर लिया, हमरा ताला लागल, हम दाइ दियो न तऽ हमरा पया बहुत। कल्ला एते मार देलो आ। सब साफ कर भर दे के नहीं। एगो झाड़ू लगा न के के धो दहो। लाबै छी पानी। आ के हगल के हम की जाने गेलियै, हम देखबो न केलियै, हम अभिये अयलियै, पूरा बरामदा नाश कर देने है। रे सार रे, के छ रे? हम दी बताऊंगा। रे रुक ना। हमरा पेट में थोत मारैया, तोरा ना। तोरा पेट में खोत मारे हो, हमरा फुचुक्का मारे है। बाबा ताली दू, तोरा ना ताली दू हमरा। बोले तन कला हम तोड़ दबाई। अरे बाप रे, रे सार। ताल बाल तू अतोला पधारा, फिर हम मार खाएंगे। रे सार, चुप, मुंह बंद कर। माय दे, नहीं माय, ई थार बाबा एक दला तोरा माय दे, हम अपन धारा तबे ठुटका ले छी तब पहिने। रे सार, छोड़ ना। माय दे। रे हट ना। दे माय। कथी भेलौ? देती देती है काम। क्या तोइयो को तोइयो। कनी सुनही त बेटा। गछिया गछिया या my. ये तेल भाद ले। रमन वाली, की कहू, राति में जे चलि गेल छलियै ने भोज खाइ ले, तऽ तखनिए से हमर पेट में हड़बड़ हड़बड़ करै छलैया। तेरे यहाँ धिया पुता छी, पूरे घर जे घिना देली, बजर खसुआ तोरा से धोबाबो। बेटा, तू जो टॉयलेट में। इतना नहीं थमल ले तो हमरा तो ही तू टॉयलेट में जो, चल। ए, राख दियौ। ये छोड़ू नहीं आई। ले छिछियनी वाला धो लड़का के न गधैया के मार मार लिए तो भाग देलक। बच्चा त बचाई त बुढ़वा केहन भ गेल गे? ये ले धो। ये हमरा पेट में खूब दर्द दर्द करिए, जोर से हड़बड़ाई ये अत्ते झाड़ा फिर दू रे रे भपकौ। तती त है का। रे खोल ना रो, हमरा बहुते हड़बड़ाई हो पेट में रो। पितकारी देखा फुतुका मारना तबे। बुझाइए फिर फुचुक्का मार देलके। हमरा अथन न भेला, बहरे में रह बहरे में। देखी तो हैं एकरा चिकन अहाँके बेटा आगना रे माय पेट झाड़ी पकड़ने ओकरा हमरा चली मर जाए हम जाइ छी कल में के दैया त हमर बेटा के झाड़ा भऽ गेलै त एहिमे की लागल है। हम ओते दिन बेटा के गुस्सा केली त नहीं किछो, आ अभी आगा गेली ओकरा त की करिए हम धो ले छी भागल निकाल कहाँ दुनी एकरा महकै छै। ओकरा प्यार करही त नहीं महकै छै, आखनी भूख पड़तै त महकतै, हमरा कहाँ महकैया। जो कहाँ दुनी गुह महकै छै कहाँ ई कहियो काल एना भऽ जाइ छै। लोकके चैत मास है, कुछो खा लेलकै हो सोनी ढौआ कमा कऽ देतै तऽ नहि मन ओकियत या के माय गे कथी भेला? आगे बड़ी जोर से झाड़ा लगल हो, देखा तू पोटा नहीं खोले कुछ समझा ना ओकरा। रे खोलही ना रे रे तू वही जा फिर मैं गे हम धो देबै। मैं रुकना के रुकना रे चल ना वही धोई आई जा नहीं झाड़ा फिर ना गेतै। रे चल ना वही फिर दे हम ई छोरा के की है वो छोरा के कथी भेल है जे सब कोई एना सार के मार देबो हमने खोले होगा, हम बड़ी जोर से फुचुक्का मारे हो पेट में। रे खोल रे खोलही ना रे रे खोलही ना बलाई तटला ना धुइत रह छी गमा गे रे वही ना रे रे तू वही जा फिर ले। या गई या गई या गई या गई या गई। रे के के जब वही फिर ले ना हम वो कल चुप फिर ले हमारी कुतन घूमे चुप हम धो देबै वही फिर लियो। हाँ फिर ले हम फिर ले। माय गई ओनी मुंह घुमा लेना ये जरा। नहीं घुमाए छी तोरा के मन हमरा तैयो नहीं लदे देला धारा पीरा में आई नितेन तो धारा पी लिया जते दाई दे तोरा कर्रा पड़ल छलो एगो के पेट झल छै तोरा कर्रा पड़ गेल छलो तल्ला नहीं बनाइते नॉर्मल धारा भेला तो नहीं तो थाप तो तू आई जा जो जो दाई ती माइक त तबे थाइला दे हम सब एहने भऽ गेल हे भगवान। हम पानी लाबै छी की गे दैया पूरे घर गन्हा देलकै, जाइ छी को हमर दवा के नहा लेती। ये ये नी कतऽ आबै छी लू कपड़ा नहाउ गन्हाई होइत सौंसे दिया के अपने से नहा दिए ना। गेली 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 कत्ते पिताई है समझ में ये आओ ना कनी धो दिया ना। अहाँ गेली कि नहीं गेली? सुनो उ सबटा कपड़ा खींच के आयब, हम ने मुँह लागल जायब धोइ से बात जानी साफ, हम निम्मन से नहा धो के आओ। ठीक है छे जाइ छी। बाप रे अब हल्का बुझाइ छी। रमल वाली आब कनी बुझाइ है ठीक, तखन से खूबे महकै छलैया। आदमी छी अहाँ, खाना में अंधर दी जका खतू। आइ दिन से हम भोज तोज खाइ ला नहीं जायब, अही के कारण हम भोज खाइ ला गेली, एहने काज कर हम भोज खायब। ओकरा हम आके कोन रही अते के सट्टा में अते खा लेला, आराम करू। अरे खाइ ला चाहे त मन जे है से थोड़ी कंट्रोल में रहे, देह त खेने चाहे ने। ओंघरा जाओ ना, आराम करू ना। माय कतऽ गेली? हाँ सुना ना कथी कहै छियौ, कनि गोटी उटी आनि ने दह। वही ला तऽ अहाँके बजेलियै, जाउ ने किनका डॉक्टर के पूछि के ले ले अबै, कभी राति से पेट झड़िते अयबलू। ए तऽ जाइ छियौ हम, जइयौ? हाँ जाउ ले ले आउ दबाइ। कनिया हाँ बौआ रे, हाँ एहिमे दही है, डॉक्टर कहलको ओ 2-4 दिन नहीं खाला पेट बन्हा जतै, ई गोटी एके बेर में ठीक भऽ जतौ, ठीक भऽ जतौ आनि देबौ। सब एकर बहाना है। हाँ my हाँ हम जाइ छी खिचड़ी लाबै, दही धऽ के दऽ देबै। हाँ हाँ आनि दह जा, ठीक भऽ जतौ तऽ देब तौ। ए हमरा नहीं बचा जाय तो नहीं दियौ, मारे पेट झरलौ आ।